हमें ना भुलाना साजन, हमें ना भुलाना, दूर नहीं जाना हमसे, दूर नहीं जाना। वादा किया तो वादा करके निभाना, वादा किया तो वादा करके निभाना, दूर नहीं जाना सजनी, दूर नहीं जाना, दूर नहीं जाना सजनी, दूर नहीं जाना। बन जाऊं दुल्हन मैं, होय होय होय, तू मेरा सजन हाँ, होय होय होय, मांगू ये दुआएं, होय होय होय, जल्दी से मिलन हाँ। तेरी ख्वाब तेरी चाहत मेरी जिंदगानिया, अखियों से दूर मेरे सजनी ना जाना, तेरे प्यार में मैं मर जावा, तेरे नाम ये दिल कर जावा। हमें ना भुलाना साजन, हमें ना भुलाना, दूर नहीं जाना हमसे, दूर नहीं जाना। वादा किया तो वादा करके निभाना, हाँ, वादा किया तो वादा करके निभाना, हमें ना भुलाना साजन, हमें ना भुलाना, दूर नहीं जाना हमसे, दूर नहीं जाना। कहलहुँ कते दूर अपना सब आबि गेलियै, कते दूर आबि गेलियै, गाँवसँ बहुत दूर आबि गेलियै हम। और देख लियौ पीछे देवी माई के मंदिर भी छै। बहुत बढ़िया जगह पर में अपना सब एलियै हम। भटकैत भटकैत हमरा पता यऽ कि अहाँ थकि गेल हैब। अरे थक के बहुत जोर के प्यास लगल और भूख भी बहुत ज्यादा लगल जाए। हाँ, अहाँके प्यास लागल यऽ? हाँ। कोनो बात नहीं, बगल में ही गांव सब छै, चलू गांव के तरफ चलै छी और ओतै से पानि मांगि कऽ दुनू आदमी पियै छी। लेकिन सही में ये बात हमरा बिल्कुल समझ में नहीं आवे। आखिर कहिया तक एना गांव गांव भटक भटक के अपना सब मांगैत रहबै चांगैत रहबै, कहियो एहि गांव कहियो ओहि गांव, कहिया तक भटकबै, आखिर कहिया होते अपन सपनों के घर? की कहू मीता, बंजारन के कोनो ठौ ठेकाना नहि होइ छै, बंजारन के कोनो घर नहि होइ छै, जे जहाँ होइ छै छाँव ओते होइ छै बंजारन के ठाँव। कहिया एते ओ दिन जे कि अपना सबके पास अपन सपनों के घर रहते आ दुनू गोटे ओहिमे आराम से रहब। घबराउ नहि, एक दिन अपनो सबके पास धन दौलत गाड़ी बंगला सब किछु हेतै, सब किछु हेतै। अहाँके तऽ पता है ना, अहाँ से प्रेम भेला के बाद अहाँके प्रेम के खातिर अपन कबीला के लोग के छोड़ कऽ अहाँके साथ हम एलहुँ ताकि दुनू गोटे एक साथ जीवन भर खुशी खुशी रहब, पति पत्नी बनि कऽ। सालों सही दिन के इंतजार करै छी कि आखिर कहिया अपना सबके सपनों के घर रहते, अपना दुनू गोटे एक साथ एक छत के नीचे पति पत्नी बनि के रहब। फोफी, जब हमरा पर विश्वास कऽ कऽ अहाँ अपना कबीला के छोड़ कऽ, अपन सरदार के छोड़ कऽ, अपन माँ बाप के छोड़ कऽ अगर हमरा साथ एलहुँ हन, तऽ विश्वास राखू कि अपन भी दिन बदलतै, अपन भी समय बदलतै। बस एगो अहाँ वादा करू कि अगर साथ चलऽ के अहाँ कसम खेलू हन तऽ साथ कहियो छोड़ब नहि। देवी माई के पीछे मंदिर छै, देवी माई के मंदिर के सामने में हम कसम खाइ छी कि हम अहाँके कहियो साथ नहि छोड़ब, लेकिन अहाँ भी कसम खाउ कि जनाहिते अहाँ हमर साथ दैके वादा केलहुँ हन तेनाहिते जिंदगी भरि वादा निभायब और हमर कहियो साथ नहि छोड़ब। हमहूँ कसम खाइ छी, हमहूँ जीवन भर अहाँके साथ कहियो नहि छोड़ब, मरिते दम तक नहि। अरे ई जन्म की सातो जन्म में कहियो साथ नहीं छोड़ब, सातो जन्म में नहीं। पक्का? पक्का। जय माता दी। जय माता दी। हम तो चले परदेस, परदेसी हो गए, हम तो चले परदेस, परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। बिहार में काम रोजगार के बड़ा कमी छै। एते पढ़लहुँ लिखलहुँ, कतहु नौकरी चाकरी नहि लागल, ताहिके चलते सोचलहुँ कते दिन घर पर बैसल रहब, जाइ छी परदेसे, कतहु नौकरी चाकरी करब, आराम से 2 रुपया कमायब, ताहि दुआरे जा रहल छी। की करू, 3 बजे के ट्रेन छै। कहलहुँ बाबू साहेब, कहलहुँ हम सब अपने गांव में एलहुँ हन, हम सब बंजारा बंजारन छी। ओ हमर बंजारन जे छै से बुझू जे भूख से एकदम व्याकुल भेल छै और प्यासो एकरा भारी लागल छै। यौ सरकार, हम की मदद कऽ सकै छी अहाँके, कहू ने। आँय, हम अपने देखै छी अखन जा रहल छी परदेश। आँय, 3 बजे के ट्रेन छै, की कहै छी, लेट भऽ जायत तऽ फेर ट्रेनो नहि पकड़ायत हमरा। अपन गांव घर छोड़ के परदेश जा रहल छी अपने? की करिए गाँव में बैठ के, की करिए? अहाँ तऽ जानबे करै छियै बिहार में कते काम रोजगार के कमी छै। एते पढ़लहुँ लिखलहुँ, कतौ नौकरी चाकरी नहि लागल, तऽ सोचलहुँ कते दिन बैसल रहब गाँव में, जाइ छी परदेश से, ओते कतौ नौकरी चाकरी करब, 2 गो रुपैआ कमायब। साहेब, अपने तऽ जा रहल छी गाम छोड़ के परदेश, लेकिन कहै छै 2 गो पंक्ति छै कि हमरा नीको न लागे, ओ हमरा नीको न लागे दिल्ली असम, चलू चलू ये मीता अपन मिथिला धाम, चलू चलू ये मीता अपन मिथिला धाम, चलू चलू यो मीता। साहेब, दिल्ली, पंजाब, आसाम, बंगाल कतौ भी जायब, लेकिन अपन मिथिला के, अपन मैथिली के बोली भाषा, अपन संस्कार, अपन विचार साहेब नहीं बदलब, कखनो नहीं बिसरब। अरे एहि धरती पर हमर जन्म भेल यऽ, अपन मिथिला में रहै छी, अपन मिथिला के बोली हम केना बिसरि जेबै, अपन संस्कार केना बिसरि जेबै, अहें कहियौ तऽ। साहेब, कहलहुँ एगो कृपा हैत अपने के। की कहू? देखियौ ने बेचारी जे एकदम प्यासो एकरा लागल छै आ भूखो लागल छै, कनी भोजन करा देतियै तऽ कृपा होइते। कहै छै कि तू गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे वो 10 लाख देगा। मालिक, गरीब के ऊपर में जे दया दृष्टि करै छै तऽ परमात्मा ओकरो जे छै से दिन दुगुना राति चौगुना कऽ दै छथिन। अहाँ बुझाइ छी बड़का घर के छी साहेब, मलकाबा बुझा रहल छी। कहलियै कि कनी भोजन करा दियौ हमर बंजारन के। देखियौ, हमर घर तऽ लग में नहीं आयल, कनी दूर जाय पड़त। अरे अपने इहा गाम के छियै ने? जी जी जी, 10 कदम आगे जाय तऽ पड़त। कोनो बात नहीं, 10 कदम आगे चलबै। तऽ उठू ने, देखियौ एगो बाबू साहेब एलखिन हन, सब बात हिनका कहलियै, दया आबि गेलै हिनका, ई अपना घर पर लऽ चलथिन, खुएथिन पिएथिन अपना सबके। हिनका प्रणाम पाती करू। प्रणाम साहेब। प्रणाम प्रणाम। हे भगवान, ई बंजारन कते सुंदर छै, जेना लागि रहल छै साक्षात परी छै, परी। मन तऽ करैया ई बाहर परदेश जेनाइ छोड़ि के एकरे देखैत रही, एकरे देखैत रही। बाबू साहेब, कोनो बात यौ? नहीं यौ। कहलहुँ कि कनी लऽ चलतू हिनका। हाँ तऽ चलू ना, चलू ना। अरे हमरा अखन टाइम छै जाइके, 1 घंटा टाइम छै। चलू साहेब, चलू, आगे। अहाँके हम खाना खुआ देब, पानी पिया देब। चलू आगे आगे चलू साहेब। राह चलते चलते, ओ राह चलते चलते कभी कभी मंजिल भी मिल जाते हैं। हो राह चलते चलते कभी कभी मंजिल भी मिल जाते हैं। नजर जब मिलती है नजरों से फूल खिल जाते हैं। नजर जब मिलती है नजरों से फूल खिल जाते हैं। राह चलते चलते मंजिल भी मिल जाते हैं। राह चलते चलते मंजिल भी मिल जाते हैं। नजर जब मिलती है नजरों से फूल खिल जाते हैं। नजर जब मिलती है नजरों से फूल खिल जाते हैं। हे गेदाय गेदाय, कखन से चुनल बुआ के हम फोन धरा रहल छियै, आ फोन उठाइए नहि रहल है। पता नहीं की भेलै नहीं भेलै। कखन चुनल बुआ गेलै ट्रेन पकड़े ला, आइ कम से कम फोन तऽ उठा लेबे के चाही, आ फोन नहीं उठा रहल है। गे माय गे माय, की भेलै नहीं भेलै, हमरा टेंशन हो रहल है। एक मरते आरो धरा के देखै छियै, फोन उठाइए नहीं रहल है चुनल बुआ। ट्रेन पकड़लकै कि नहीं पकड़लकै, केना है नहीं है, हमरा चिंता से जेना बुझाइ है मन सुखल जाय है, मन सुखल। कहाँ गेलो यौ? की भेल यौ? कहली कि बहुते देर से चुनालाल बुआ के फोन धरा रहल छी। हाँ। आ चुनालाल बुआ फोन नहीं उठा रहल है, पता नहीं ट्रेन पकड़लकै कि नहीं पकड़लकै, गाड़ी मिललै कि नहीं मिललै, हमरा जेना बुझाइ चिंता हो रहल है बौआ के। कथी लए घबराइ छी? भीड़ भाड़ हेतै आ तें नहि उठबैत हेतै। तऽ कम से कम फोन तऽ उठा लेवे के चाही। घबराइ छी कथी लए? आँय, भीड़ भाड़ हेतै आ तें नहि उठबै छै। ट्रेनमे बैस रहतै ने तऽ अपने फोन उठेतै। ई थोड़े बच्चा छै, अरे, एते बुझै वाला नहि छै। ई बात तऽ अहाँ सही बोललियै, लेकिन चिंता भऽ जाइ है ना। फोन उठा लेथिन रह, गप कऽ लेथिन रह, तऽ हमरा टेंशन नहि होइते रह। कहलो ई सब बात छोड़ू। कहलियै कि चुनालाल बौआ के आ ढंगर लड़की खोज के शादी बियाह कऽ देबै तऽ निचैन भऽ जायत। आँय, देखै छियै सबटा घर के काम धंधा सबटा हमरे करे पड़ै है। कम से कम शादी बियाह भेल रहतै बौआ के आ घर में कनिया मनिया रहतै तऽ कम से कम घर के तऽ काम काज सम्हारतै ने। छोटकी दियादनी रहतै तऽ टेंशन नहि रहत। अहाँ चिंता नहि करू, नीक घर द्वार मिलतै ने संस्कारी सँ तऽ इएह लगन में विवाह हम करवा देब। किसी से तुम प्यार करो तो फिर इजहार करो, कहीं न फिर देर हो। इएह हमर घर जाए। भेल। इएह अहाँके घर भेल? अरे वाह, ई तो बहुत बड़ा घर बुझा रहल ये हैं? काफी खूबसूरत घर है यहाँ। कते खूबसूरत घर छै। कहलक अगर अपनो सबके एहने सुंदर घर रहते तऽ कते नीक लगते ना। कते सुंदर घर छै, बहुत ही खूबसूरत छै। अपनो सब तऽ सपना में एहने घर देखने छै ना कि बहुत सुंदर से एक घर हो। इंसान तऽ बहुत किछु चाहे छै, ओते होय तब ने। हर इंसान ख्वाब में बहुत किछु देखै छै, लेकिन हकीकत किछु औरे होइ छै। ख्वाब और हकीकत में बहुत फर्क छै। अपना सबके किस्मत में एहन घर कहाँ छै। लेकिन अहाँके की कहलहुँ, कोशिश करबै तऽ इहो से खूबसूरत घर अपना सबके पास एक न एक दिन भऽ सकैया। कहलहुँ अहाँ सब एतऽ रुकू, हम अपन भौजी के बजेने आबै छी। कहलहुँ कनी जल्दी आउ। हाँ हाँ भौजी। भौजी, भौजी। चुनालाल बौआ। हाँ। अरे अहाँ तो बाहर जाय छलिए है, तो फिर ट्रेन में छूट गेल की? नहीं भौजी, कोनो ट्रेन नहीं छूटले। अखन ट्रेन के आबे में 1 घंटा समय छै। ओ, तब दुआरे घर चलि गेलियै? देखियौ ने बाहर में के आयल है। के आयल छै? आइयो ने देखाबै छी। चलू तऽ। आ बरेली के बाली द दे, आ पटना के लाली द दे, कि द दे बाबू साहेब, है द दे बाबू साहेब, बनदारन खातिर द दे पैसे देले ना रे, द दे बाबू साहेब, बनदारन खातिर द दे एगो पैसे मारे ना। हाय, के छी अहाँ सब? अब बेगर बजाय अहाँ सब उना चलि एली। हां हाय, कम से कम हमरा से तो पूछती ना, जंगला में आकर गान बजान करे रहल छी। कहलू मलकिनी, हम सब बंजारा बंजारन छी। रास्ता भटकैत भटकैत अचानक मंजिल मिल गेलै। बाबू साहेब मिललखिन तऽ हम सब हिनका कहलियै कि हमर बंजारन प्यासल अइ, भूखल अइ, हमरा सबके कनि जे छै से अपने घरसँ कनि भोजन अगर एको समयके भऽ जेतै तऽ बहुत आभार मानब। ताहि दुआरे हिनका साथे हम सब चलि एलहुँ। ओ, तऽ अहाँ सब भोजन करे ला एलियै हँ। एतऽ कथी धर्मशाला छै? एतऽ लंगर लागल छै जे अहाँ सबके हम दान पुण्य करू? आँय, कथी समझलियै अहाँ सब? कोन जात के कोन बिरादरी के आ अहाँ सबके हम पानि दू आ खाना पीना दू? बजरे हम खसा किया बाजै छियै? आ ये केकरो चाय और पानि देबै तऽ ओकर जाति पाति पूछि के देबै? ओनाहितो कहै छै अतिथि देवो भव, घर आयल मेहमान भगवान के समान होइ छै, आ तब एहि तरह के बात बाजै छियै, ओ बेचारा सब सुनै छै, कते बुरा लागैत हेतै ओकरा सबके। त सुनै या कुछो करै से हमरा मतलब नहीं है। आँय, अहाँ केकरो उठा के लिअबै आ कहबै कि चाय आ पानि आ खाना लगा दिअ? आँय, कथी है ई? घर है, कोनो धर्मशाला नहीं है जे केकरो भी कुछो हम दऽ देबै। एक बात कान खोल के सुन लिअ, हम ओकरा पानि तक नहीं देबै। हे यौ, अपना सबके एला से ना हिनका घर में लगा लड़ाई भऽ रहल छै। ओतऽ से अपना सबके चलबाक चाही, नहीं रुकबाक चाही एतऽ। सही बात कहलिए, सही बात कहलिए। ओनाहितो भी जतऽ मान सम्मान नहीं हुए ओतऽ एको सेकेंड नहीं ठहरबाक चाही। कहलहुँ बाबू साहेब, माफ करब, हमरा सबके एलासँ अहाँ सबके बुझाइए कोनो तकलीफ भऽ गेल हन, ताहि दुआरे मालकिनी क्षमा करब। अरे हम सब तऽ बाता पानी के तरह छी, कखनो एतौ कखनो, कखनो एतऽ कखनो कतौ, ताहि दुआरे कोनो एहन बात नहि छै। अगर अहाँके दरबारमे पानि चाय नहि मिलतै, अहाँके दरबारमे भोजन नहि मिलतै तऽ कोनो आओर दरबार सही। चलू मिता, हे, चलै छी। कहाँ जा रहल छी अपने सब? जब अहाँ सबके हम बजा के अनलहुँ हन तऽ हम अहाँ सबके पानी पियाब आ भोजन करायब। 1 मिनट रुकि जाउ, आबै छी। लए देखियौ, जेनाहिते पाँचो उंगल पाँच तरहके छै, ओनाहिते इंसान भी अलग अलग तरहके होइ छै। एकरे घरमे देखियौ कि ई बेचारा कतेक बढ़िआँ छै, कतेक एकरा मनमे भाव विचार छै, कतेक आदर सत्कार कऽ रहल छै। और एगो घरमे, एकरा घरमे देखियौ ई जनानाके, एकर भौजैयाके, जकरा मान सम्मान कोनो पते नहि छै, जेकर बोलीमे भी करबाहट छै। सही बात कहै छी। लेकिन जे बात छै, इंसानी बहुत बढ़िया छै, बहुत नेक दिल के छै। से तऽ छै। अहाँके केहन लागल? बहुत नीक छै। अहाँ गेलहुँ, ई लिअ जल पीबू। अहाँ सब बड़ा प्यासल छलहुँ ना, लिअ। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, हमरा सबके अबिते मातर अहाँके काज करेनाइ शुरू कऽ देलहुँ। हे, एहन कोनो बात नहि छै। लिअ, सबसँ पहिले ई पानि अहाँ पीबू, कियाकि अहीं ज्यादा प्यासल छलहुँ। अहाँ पी लिअ, हम पी लेबै बादमे। अहाँ पी लेबै, बुझियौ हमहूँ पी लेलियै। लिअ। खबरदार जे लोटा में पानि पी लेता। अहाँ सब की समझलिए? आय ई भिखारी के घर है, हमर बर्तन नहीं छुएते? कोन जात बिरादरी के छी आ लोटा में पानि पिए लगली? आय खबरदार भौजी, ई की केलियै अहाँ? और जे भी कलिए ना, हम सही कलिए। ई हमर नैहर के बर्तन बासन छै। कल जे अहाँ के शादी ब्याह होत ना, आ बर्तन बासन जे दहेज मिलत ना, तै में अहाँ के जकरा मन होत तकरा खिया पिया, हम एक बेर नहीं रोकब टोकब, लेकिन अपना बर्तन बासन में हम नहीं केकरो देब खाए पिए ला। साहेब, हिनका किछु नहि कहियौ, हिनकर किछु गलती नहि छै। ई गलती तऽ समय के छै, आइ काल्हि के समाज के छै, आइ काल्हि के लोक के छै। इंसान जरूर एते पढ़ि लिख लेलकै, लेकिन मानसिकता अखनो पहिलेहे जकाँ ओकर छै। अखनो छुआछूत के भावना लऽ कऽ बहुत लोक बैसल छै, जाति पाति के भावना लऽ कऽ बहुत सारा लोक बैसल छै। लेकिन मलकिनी, एगो बात के हमरा जवाब दिअ, अगर अहाँ के हाथ काटल जाय और हमर हाथ काटल जाय और दोनों आदमी के खून के अगर एक मिलल जाओ, एहिमे पता लगतै, एहिमे पता लगतै कि कोन हिंदू के और कोन मुसलमान के खून छै, कोन अहाँ के या कोन हमर छै? अरे जाति पाति तऽ सब एतऽ एला के बाद बटाइ छै। ऊपर से भगवान तऽ सिर्फ इंसान बना के भेजै छथिन, और इंसान जब जन्म लै छै तब हम अहाँ एतऽ बैठ दै छियै कि तू ई जाति के छै, तू ई जाति के छै। ई जाति पाति के चक्कर मलकिनी छोड़ू, नहि तऽ बर्बाद भऽ जायब। खुदा ने खास्ता कहियो अगर अहाँ सफर करैत रहबै और कोनो एहन तरह के बात भऽ गेल और ओतऽ अहाँके पानि के जरूरत हैत, तऽ पानि पियैत वक्त अहाँ ई नहि पुछबै कि तू कोन जाति के छै और के हमरा पानि दऽ रहल यऽ। तखन सिर्फ अहाँ अपन प्यास के बुझेबै। ताहि दुआरे कखनो जाति पाति के चक्कर में नहीं जायब। अरे चुप करू, 2 टका के आदमी आके हमरा प्रवचन सिखावे ला, हमरा ज्ञान सिखावे ला। भौजी। आय, अरे तोरे ज्ञान पर हम चले छियो? भिखारी कहीं के कहां कता से आबि गेल है आ घर में आके हमरा ज्ञान आ बुद्धि सिखावे ला। भागै छथिन नहीं आता सतवरना बारली से छाट के भगाब दुनू। रोड चलैत अगर भिखारी भी रहै छै तऽ ओकरा अपन इज्जत प्यारा होइ छै, लेकिन एहि तरह केकरो इज्जत नहि उतरबाक चाही। तोरा घर पर हम एलियो एक मिसिया पानि पीबै ले, एक वक्त के अगर रोटी खाइ ले, तऽ तू एहि तरह से हमरा इज्जत के धची उड़ेले हन। तू जै दौलत जै शोहरत पर में तोरा घमंडी छो, तोरा ओ दौलत, तोहर ओ शोहरत अगर हम तोरा आँखि के सामने से नहीं छीन लेलहुँ तऽ हमहूँ एक पंचारा नहीं। पागल भऽ गेलियै। अरे हमर हाथ छोड़ू। हाँ, घरमे अहाँ बीपी के दवाई खा के आराम करू। सुनू, कहलहुँ कि भाभी जे भी किछु कहलक, ओहिके लेल हम क्षमा मांगै छी। देखियौ, हमरा भाभीके किछु समझ नहि छै, ओ गाँव देहातके छै ने, ताहि दुआरे किछु से किछु बाजि देलक। ओहिके लेल हम क्षमा मांगै छी, माफ कऽ दिअ। एम्हर आउ ने, बैसू अहाँ सब। बाबू साहेब, हम सब गरीब जरूर छी, मुदा इज्जतदार छी। एतेक भी हमरा सबके इज्जत नहि गिरल यऽ कि कोइ सरेआम बेइज्जत कऽ दिअ। ताहि दुआरे भूखे रहनाइ पसन्द करै छी, प्यासल रहनाइ पसन्द करै छी, लेकिन अपन इज्जतके खिलाफ कखनो नहि बर्दाश्त कऽ सकै छी। हम अहाँके बातके समर्थन करै छी, मुदा अहाँ हमरा घर पर से भूखले केना चलि जेबै? जब एलहुँ हन तऽ भोजन कहिए के जाउ। जब एते कहै छथिन तऽ बात मानि लियौ ने। कहाँ से बेचारा लड़किन अपना सबके बजा कऽ और फिर ओहिना चलि देबै तऽ हिनको तकलीफ होतै, मनमे दुख लगतै। मानि लियौ बात। तऽ अपने सब एतऽ बैसियौ, हम भोजन करै आबै छी। शर्मा जी, 3.5 लाख के चेक हम भेज देलहुँ हन, से अहाँ चेक कऽ लेबै बड़ौदा बैंक में। हाँ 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 हाँ, ठीक छै, ठीक कऽ लेबै। आप कौन है, कौन है? निकालते हैं कि नहीं निकालते हैं 2 मिनट के अंदर में? सरिया के बैठ के खा रहे हैं, हैं? क्या पूछ रहे हैं आप? साहेब, हम सब बंजारा बंजारन छी, आइ अहीं के क्षेत्र में आयल छलहुँ हन। कहलिए जे हम सब बहुत भूखल छलहुँ, बड़ी मुश्किल से इस जगह पर में पहुँचलहुँ। आइ अहीं के दरबार से भोजन भऽ रहले हन। भगवान करत जे अहाँ के दरबार एनाहिते हरियर फुलल रहत। ककरो कहला से नहीं होता हरियर फुलल है। अब के है नहीं है, हम चिंता है आपको हैं? देखियो साहेब, हम सब तऽ कोनो एतऽ रहै लेल नहि एलहुँ हन, कनिक देर छी, खा पी कऽ फिर चलि जायब। सरिया के निकल, उठिया निकल जा बस, क्या बुझ गए आप? साहब जी, खा लै छी तब जैतहुँ। भाईजी, भाईजी, की भेलै? अलियो। की भेलै? हाँ? तू खिबै छी? भाईजी, किया हिनका सबके बात कहै छी हम? हाँ? तऽ केना ने कहिए बात? अरे ई सब भेलै बंजार, अपने गाँव में आयल छलै, हम जा रहल छलै ने बाहर। हाँ। तऽ रास्ता में मिले, कहलकै बहुत प्यासल छी, हमरा सबके बहुते भूख लागल यऽ, तऽ हम कहलियै चलू हमर घर नजदीकेमे यऽ, ताहि दुआरे लऽ कऽ एलियै हन, भोजन करवा रहल छियै, पानि पियेलियै हन। कोनो गलत केलियै भाईजी अहाँके? ये तऽ हम बुझै छी तू नीक काम केलही, नहि केलही से बात नहि छै। अहाँ। हाँ? आ कते के दाग दरबी हन के कते आबै छौ कि नहि आबै छौ से कर। नहि, तैयो और में आ हिनका सबमे फरक छै कि नहि फरक छै? से तऽ फरक छै, हम कहाँ कहै छियै नहि छै फरक। हैं? ठीक छै, बढ़िआँ के ले तू अनले तऽ। हाँ, कुछ नहीं कहा। साहेब, एतऽ हाथ धो लिए। हाँ, धो लिए। देखा कते सुंदर छथुन, बोली स्वभाव बड़ा नीक छै, ताहि दुआरे हिनका सबके हम लऽ कऽ एलियै अपना घर पर। नीक केने बौआ, नीक केने, भने खिया देलियै। कोनो तरह के दिक्कतो भेलै? भाइ देने हेबै तऽ दिक्कत नहि भेल हेतै किछुमे, दिक्कत मोनमे दिक्कत जरूर भेल हेतै। सही बात, हमर भाईजी जे भी बात कहलक ओहि बात के लेल क्षमा मांगै छी। क्षमा तऽ हमसब मांगै छी कि किछु अगर हमरा सबके मुँहसँ कोनो एहन बात निकलि गेल हेतै तऽ। चलै छी साहेब, चलै छी। फेर अगर कहियो इम्हर अबऽ के मौका मिलतै तऽ जरूर अपने सबके दर्शन करब। जरूर आयब। चलू मित्र। दोबारा फेर आयब, ई नहि बिसरि जायब। बाय। बाय। अरे हम पागल तागल भऽ गेलियै हँ जे ओकरा घर के अंदर में बंद कर ले छलै हँ? आँय, चुना लो कता चुना ला आइयो। अहाँ कथी समझ लेने छियै? आँय, हमरा घर में बंद कऽ देलहुँ और अहाँ एतऽ पर निचैन से बैसल छियै? गे माय, गे माय, ई ऊपर कथी ताकि रहल है? जेना बुझाइ छै कि कोनो परी हाथ लागि गेलै है। आँय, देखो कने, एते बोल रहल छै, कोनो बात के जवाब दे रहल है। आँय, हम कुछ नहीं जानै छी। अपना भाई के अल्लाह कह दिया, सब चीज के बंटवारा कर दिया, बर्तन बासन जते सबटा के बंटवारा कर दिया। हम नहीं आवा का खियो पीबे कह दे। आप पागल हो गए या दुनिया के ई मर्दवा सनै के गेलै है। हम सुना किया? ये गेट लगाबै छै। किया गेट लगा? पागल के तुम अकेले क्या क्या करता रहता है हरदम, क्या क्या करता रहता है? हमरा एना लगे है जेना कि अहाँ किछु सोचि रहल छी। की सोचै छियै? हम सोचि रहल छी कि जकरा ओतऽ अपना सब गेल छलियै हन, ओ काफी पैसा वाला छलै हन, काफी धनवित्त वाला छलै हन। हम चाहै छी कि अहाँ ओकरा फंसाबू। हाँ, हम ओकरा फंसाबू? अहाँके कहऽ के मतलब हम नहि बुझली। अहाँ ई बाजि की रहल छियै? और अपना सबके पास अमीर बनऽ के दोसर कोनो चारा भी नहि छै। अगर चाहबै कि कतौ ऊपर से पैसा के गगरी गिरे और अपना सब डायरेक्ट अमीर बन जाइए, वो गगरी कहियो नहीं गिरते। लेकिन फिर भी वो लड़का कते ही अच्छा, कते बढ़िया सोच के चले हन, ओकरा कोना फंसा? ओहि लड़का के बिसरि जाओ, बड़ी बस ई देखियो कि ओ कते पाइ वाला छै। अहाँ ओहि आदमी के अपना जाल में फंसेबै। अपना जाल में? ओहि जाल में फंसा कऽ ओकरासँ शादीके बात अहाँ करबै। अरे अहाँ होश में तऽ छियै? अहाँके समझ आबैया कि अहाँ की बाजि रहल छियै? पागल भऽ गेलहुँ अहाँ, पागल, अमीर बनऽ के चक्कर में। हँ हँ, हम पागल भऽ गेलहुँ हन, पागल भऽ गेलहुँ हन। देखलियै नहि, देखलियै नहि कि कई तरहसँ ओ बेइज्जती केलकै, कई तरहसँ हमर गरीबीके मजाक उड़ेलक। हैं? देखू, ये गलत बात छै और गलत रास्ता छै। किछु गलत नहि छै। देखू, अपना सब की सपना देखने छलियै हन, की सपना देखने छलियै हन, ओहि सपना के तऽ पूरा करऽ पड़तै ने, पूरा करऽ पड़तै ने। देखू, किछु नहि करऽ के यऽ, अहाँके ओकरा अपना जाल में फंसाबऽ के यऽ और जाल में फंसा कऽ ओकरा बढ़िया से लूटऽ के यऽ और ओकरा लूटि कऽ ओकर सारा धन संपत्ति लऽ कऽ अपना सबके दूर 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 चलि जाइके छै। बुझहक, जाहि काजके लेल हम परदेश जा रहल छलहुँ ओ काज हमरा केहन सुन्दर गाँवेमे मिल गेल। आँय, बहुत बढ़िआँ कंपनीमे काज लागि गेल, आब केहन सुन्दर कमा रहल छी। आँय, लेकिन जे बात है, ओ लड़की वाकईमे लक्ष्मीनिया छलै, हमरा आंगनमे प्यार रखलकै आ हमर काज लागि गेल, जिंदगिए हमर सब गेल। ई तऽ उएह लड़की छै जाहि लड़की के बारे में हम चर्चा करैत एलियै हन। ओए हेलो, हमरा पहचानलहुँ? लेकिन हम अहाँके पहचान गेलहुँ। हमहूँ पहचानलहुँ। अरे वाह, एतऽ बैसल छियै, के बात, केकर इंतजार कर रहल छियै? छै कोई जकर इंतजार कर रहल छियै। अरे ओ के छै खुशनसीब जेकर अहाँ इंतजार कर रहल छियै? बस छै कोई, लेकिन ई नहि पता छै कि जकर इंतजार करै छियै ओ कहिया अयतै और कखन अयतै। लेकिन जे बात है, हमहूँ एक गोटाके इंतजार कर रहल छी। हम इंतजार करै छी कि ओ हमरा जिंदगीमे कहिया आयत नहि आयत से नहि जानि। हाँ। केकर? केकर केना बता दू अहाँके, केना बताबू अहाँके? अरे अगर नहीं कुछ हो तो दोस्ती समझ के बता दिया। देखियौ, जेकर इंतजार करै छियै शायद ओ हमरा जिंदगीमे एतै कि नहि एतै के देखलक। हमरा नहि बुझाइए कि ओ हमरा जिंदगीमे कहियो एतै। अच्छा। हाँ। एहन कोई बात नहीं छै, अगर जेकरा इंसान दिल से चाहे छै ना वो जरूर मिले छै। सच्चे? केना बतैये, केना बतैये कि वो कोई और दोसर नहीं, वो आहे छी, केना बतैये? लेकिन हिम्मत जुटा के तब बाजे पड़ते, जब तक बतेबे नहीं तब तक केना बुझथिन इहो। कुछ सोच रहल छी अपने? हाँ। की? कहलहुँ, एगो बात बताबू अहाँके? बोलू ना। वाकई में अहाँ लक्ष्मीनिया छी। अहाँ जहिया अहाँ हमरा घर पर गेलिए उएह दिन देखियो हमरा बहुत सुंदर कंपनी में नौकरी लग गेल। अहाँ के? हाँ। अरे वाह, ई तो खुशी के बात छै। लेकिन जे बात है, अहाँ हमरा बड़ा पसंद छी। हम चाहे छी कि अहाँ के हम अपन घर के रानी बनाबी। अहाँ से हमरा बहुत ही प्यार भ गेल, सच्चा दिल से प्यार भ गेल। मानै छी, समझै छी अहाँ के भावना के, लेकिन फिर अपना दुनू के बीच तऽ जाइत पाइत अबै छै ना। अरे ओहि के लेल कोनो परवाह नहीं छी। अरे अहाँ के पाबै के लेल हम जाइत पाइत देश धर्म सबके हम बिसरै ला तैयार छी। अहाँ के हम चाहे छी घर के रानी बनाबी। सच में? हाँ। जब अहाँ कहै छियै तो हम तैयार छी। सच में? हाँ। आयो चूना लाल बाहर जाय छलै तऽ एक बेर कैंसिल किया कऽ देलकै बाहर जेनाइ? ओइसे सुंदर थोड़ा गाँवे में कंपनी मिल गेलै तें कैंसिल कऽ देलकै। चलू भगवान भगवती करे कतौ कमाय खटाय आ अपना आराम से रह। कहलहुँ कि यौ हमरा नैहर से फोन आयल छल। फोन आयल छलै? हाँ, तऽ हमर माय कहलकै कि एगो लड़की हो, बड़ सुंदर लड़की है, कहाँ पाई कौड़ी वाला ओकर बाप है, अच्छा खानदान से है। तो हम कहलिए कि से लड़की के देख सुन लेतिए रहा। हाँ। आ चुनालाल के बउआ के शादी ब्याह करा देतिए रहा, अच्छा रहते रहा। अहूँ फ्री भऽ जैती रह, हमहूँ फ्री भऽ जैती रह। आँय? आबै छै ने चुना लाल तऽ चलो आ देख लेबै, एहिमे बढ़िआँ जेतै तऽ एहिमे की बात छै, आबै छै तऽ। अच्छा, साँझमे बौआ आबै है ने? हाँ। अहाँ बौआ से बात विचार करबै आ काल्हि खुना जाके देखा सुनी कऽ लेबै, चट मंगनी पट बियाह कऽ देबै। चुनालाल, ई की देख रहल छी हम? भौजी, जे देख रहल छियै ओ सहिए छै। हम दुनू गोटा शादी कऽ लेलहुँ हन। अरे भाय, जे अपना अगना में आयल छलो ओहि दिन, उहे छल रे माने ताने वाला। हैं? भाईजी, मांगे चंगे वाली छलै पहिले, आब नहि। आब ई हमर कनिया भऽ गेलै, एहि घरके रानी भऽ गेलै। ए भाई, रहै के ठीक नहि छै एकरा। हैं? आ रानी तू ओकरा बनबै छी रे? हैं? इहे ज्ञान छौ तोरा? भाईजी, आब हमरा शादी केलकै, आब एकरा कोइ जरूरी नहि छै ई कतऽ रहतै नहि रहतै। आब हमर फर्ज बनै छै एहि घरमे हम एकरा रखबै। तू लेकिन अहाँ रखबै घर में, लेकिन हम नहीं रह देबै घर में। आँय? कोई भीख मंगा, भीख मंगी सब, भीख मांगे वाली सब, मांगे चांगे वाली सब के हम घर में रह देबै? आँय? हमरा ई घर में रहत हमर घर छुआ जात, कोन जात के है, कोन बिरादरी के है? आँय? रोड पर भीख मांगे वाली, स्टेशन पर रहे वाली, ओकरा हम घर में रह देबै? हम घर में केना नहीं रह देबै? एकरा घर से बाहर ल जाओ, जहाँ मन तहाँ लऽ के जाओ, ओहिसे हमरा कोनो मतलब नहीं है हम, लेकिन एकरा घर में नहीं रह देब। एना केना निकालि सकै छियै भौजी हमरा घरसँ? एहि घरमे तऽ हमरो अधिकार छै। बाबूके दूगो बेटा, दुनूके अधिकार छै ने जमीन जथा पर। तऽ हम कहाँ के छै नहि छै अधिकार है? बाबू की कहि के गेल छलहुँ? आइ मरले छै फेर नहि तू चलि ताबे पोस पालि के तू ककरो गार्जियन बनली से कह, तू अपने मने शादी कर ली। हैं? हाँ भाईजी, हम अपना मन से शादी के लिए, हाँ, हम अपना मन से ही घर में रहूँ। चल। देखा देखा। रुक जाओ, अरे रुक जाओ ना। हे भगवान, हम की की सपना देखले छली कि देवर के अच्छा घर द्वार में अच्छा लड़की से साथ शादी बियाह क के घर बसा देवे, लेकिन हमर देवर सारा सपना पर पानी फेर देलक, सारा सपना पर पानी फेर देलक। पहिले के जमाना में कते राज माज के लोक बाल बच्चा के बियाह शादी करे छले। आय आ आजकल के जमाना में ने जात देखे ने पात देखे, जकरा से मन होए तेकरा से धिया पुता बियाह शादी कऽ ले। एको रति ने सोचे समझे है कि घर के गार्जियन पर हमरा की बीतत, जे हमरा पोस पाल के बड़ा कने ओकरो बात मानब से न, जहाँ मन होए तहाँ बियाह कऽ लै छै। या देखा, उर्रा के भौजाई जा रहल छै। की हे बामा पुरवाली, की बड़ा मुरी गोइत के जा रहल छी? आब नहि ककरो दुसबै गाँव घर में? आ पहिले तऽ कनको ककरो कुछो होइ छलै तऽ भरि गाम कहै छलै, छी, हमरा सबके घर में एना होतै? हमर सबके दियर एना बियाह शादी करतै? आ आब जे दियर बियाह कऽ लेलक तऽ आब नहि बोला होइया और ढकिया के पगड़ी पथिया में भऽ गेल या। आ बड़ा पंचायती बनै छलियै, अगने अगने दूरे दूरे घरे घरे सबके दूसै छलियै, कनकाटा के केकरो घरे में कुछो जाइ छलै तऽ। आँय, आब नहि कंठ खुलैया, आब नहि बोला होइया। ओ अनजात के ला के घरे में बैठा देने छियै। आँय, गाँव घर के लोक अहाँके कुछो नहि कहत? गे माय, गे माय, ई सब रीति रिवाज खराब कर रहल छै अहाँ बमा फुरल दीदी। आँ, अहाँ सबके तऽ भात पानी काट के गाँव से निकाल देबे के चाही, गाँव में नहीं रहे देबे के चाही। आँ नक्षत्रपुर वाली, की कहै छी, हमरा घर में कुपतरा जलम लऽ लेलकै। अरे हम समझलिए बुझलिए नहि, बहुते समझलिए बुझलिए। की कहै छी, अरे हम एते तक कहलिए कि अहाँ शादी बियाह कऽ लेली, बड़ चिकन बड़ बढ़िया, लेकिन हम उ लड़की के घर में नहीं रहे दे। उ कहे कि शादी कऽ के लेलिए हम तऽ हम रखबै, अहाँके कोन टेंशन है? लेकिन नक्षत्रपुर वाली, हमर एहिमे कोनो दोष नहीं है। केना नहीं दोष है? या अहाँ ओकरा घर में किया रह देलिए? घर में रह देलिए तब ना उ रहलै। आँय, कोनो जात से बियाह कऽ के देलिए ला अहाँ जाय घर में रख लेलिए तऽ गाँव घर के सब लड़का सब बिगड़ जतै। लड़का लड़की सब एना बियाह कर लेके सब दोसर दोसर जात से बियाह शादी कर लेतै। नक्षत्रपुर वाली, हम कहलिए है कि अगली है बियाह शादी कऽ के लड़की के लेलिए बड़ चिकन बड़ बढ़िया, अपना बहू के लेके अलग भऽ जाओ, हम ओकरा साथे खाना पीना नहीं बनेबै। हम अपन साय के सबटा बात कहलिए है कि यौ एकरा से भिन्न भऽ जाओ, अपना ओ अपन दुनिया देखते, हम अपन दुनिया देखबै। आइए कनिया, बचपन में माय मरि गेलै, तहिया से पोसल पालन पढ़ाई लिखाई सब एलक परदेश से बियाह क के ले एलक। अरे ताना मारे वाला बात कलक त ताना नहीं मारत त कथी पूजा करत अहाँ सबके आरती देखायत? कहलियै छत्तरपुर वाली अगर फुर्सत है तो आब हमरा घर पर, ठीक है? ये बहिन हमरा फुर्सत नहीं होई, हमरा अपने माल जाल है। जाइ छी हम। दूरा दरवाजा करे के पड़े, घरे का काम धंधा करे के पड़े, हम कल देव केकरो दूरा दरवाजा घूमे। ई लिअ, अहाँ पानी पी लिअ, चाय चढ़ाइए देने छियै। अच्छा। कहलहुँ जब शादी कऽ के घर में आते रहियै तहिया तऽ समझे नहि आबै कि हम केना की करबै नहि करबै, लेकिन देखते देखते 6 महीना केना बीत गेलै पते नहि चलै है। पता है शादी के 6 महीना भऽ गेलै और हमरा पते नहि चललै कि 6 महीना केना बीत गेलै। हम की कहने छलहुँ अहाँके? अरे जब रहै लगबै तऽ अहाँके धीरे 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 मन एते लागे लागत, मन नहि करत कि ई घर छोड़ि के कतहु जाउ। सही बात कहै छी, अब तऽ हमर संसार इएह घर छै, तऽ अब कहाँ जेबै? हाँ रे बौआ चुनालाल बौआ, ई के गेट पीट रहल छै? के छै? बुझाइया भाईजी पीट रहल छै, देखी तऽ की कहै। अच्छा ठीक छै, देखै छी। भाईजी की बात? एक आदमी इंतजार करैया। इंतजार करे? हाँ हाँ, हमरा देखियौ ने। इंसान मोहब्बत में कखनो कखनो एहन आन्हर भऽ जाइ छै कि सब किछु बिसरि जाइ छै। ओ की छै, कतऽ एलै हन, की ओकर मकसद छै, सब बिसरि जाइ छै। एतऽ तक कि ओ अपना तक के भी बिसरि जाइ छै। अहाँ तऽ की आयलियै हँ? जेना कि तू बिसरि गेलियै हन हम एतऽ की एलियै हन। हमरा से ई सवाल तू अपना आप से ई सवाल पूछ कि तू एतऽ की एलियै। पूछ तोरा कई दुआरे हम एतऽ भेजने छलियौ, अपने आप से सवाल पूछ। आइ 6 महीना गुजरि गेलै, कतेको बेर हम तोरा से मिलऽ ला चाहलू, लेकिन तू तू तऽ अपना दुनिया में व्यस्त भऽ गेली और केना नहि अभी जे बंजारन काल्हि तक दर दर के ठोकर खाइ छलै हन, गाँव गाँव भटक भटक कऽ चंदा चुटकी से जिए छलै हन, ओ बंजारन के तऽ महल मिल गेलै। हम तोरा ले एलियो हन, चल। हम नहि माल जेबै। से सिंदूर बेटा और चल अपना दुनिया में चल, लौट चल। हम कतऽ नहि जेबै। चल बाहर चल। हमर बात सुनने के कोशिश करू, अहाँ चुपचाप पता से निकल जाओ, कियाकि हमर घर बासर हम बसाइल निकल है। जाओ, हम निकल जाओ, सब बात बिसरि गेला तू? की की वादा केने छली हमरा से तू? मोहब्बत में कैल कसम, माता रानी के तू शपथ खेने छले हन कि दुनू कहियो ने जुदा है, एक साथ रहब, एक साथ जिंदगी बिताब, और सबके तू बिसरि गेले। बेवफा औरत, बेवफा। अरे हम तोरा सिर्फ एक नाटक करे ला कहने छलियो, ई मांग के सिनूर सिर्फ तोहर ई झूठा छो, कोनो असली बियाह नहीं छली, नकली बियाह तोरा मंदिर में करा कऽ एहि घर में सिर्फ दौलत लूटे खातिर भेजलियो। एहि घर के आदमी के पता नहीं छै तोरा बारे में, अगर सच्चाई पता लगतै तऽ मारि मारि के तोरा एहि घर से भगेतौ। चल भाग। हम सच्चाई पता लागी नहीं देबे, लागी नहीं देबे, और हम ई घर छोड़ के नहीं जा सकै छी। हम तऽ कहै छी अहाँ चुपचाप एतऽ से चलि जाउ। हमरा लागैया कि तोरा जब जूता चप्पल लगतो एहि घर से ताहिके बादे जाके तू निकलबी। तू अगर घर से अगर सीधा तरह से नहीं जेबही तऽ घर के आदमी के हम सब किछु कहि देबै तोरा बारे में कि तू घर लूटे ले एलियन हमरा कहला के पर में। देखो पागल। धन संपत्ति के लोभी औरत तू छी, ताहि दुआरे कहै छौ सीधा तरह से अपनी दुनिया में लौट जो। हम तू बंजारा बंजारन छी, मांगि कऽ खेनाइ हमर तोहर पेशा छै, ताहि दुआरे चल कपड़ा लत्ता ले आ, निकल एतऽ से। हम कतौ नहि जेबै, अहाँ एतऽ से जाउ और भला यहाँ में रहत कि हमर जिंदगी में कभी दोबारा फिर नहीं आयत। आ! कते तू एकरा मोहब्बत में डूबि गेलही कि सब किछु बिसरि गेलही? हैं ए काल्हि तक बलम हम होइ छलियो, आइ बलम तोरा ई हुअ लगलो। दौलत के चक्कर में तू अपन आशी के भी बिसरि गेलही। मुंह के तोहर एहन कऽ देबो कि तोरा पहचान भी नहीं। चल जल जल्दी से सिंदूर बेटा मंगलसूत्र ओकर फेंक और चल। साला हम एतऽ दर दर के भटक रहल छी, तोहर इंतजार कऽ रहल छी, आइ आयत काल्हि आयत, और तू अपन दुनिया में असल छै। ई तऽ भादो के बेंग वाला हाल भेलै। जब साउन भादो होइ छै ने तऽ सब नली नाली के बेंग बाहर निकलि जाइ छै। आओर समझै छै दुनिया एनाहिते रहतै लेकिन जब बरसात जाइ छै धूप उगै छै ने तऽ फेर बर फेर सबटा बेंग फेर पुनः जाकऽ उएह नालीमे चलि जाइ छै। ताहि दुआरे भऽ गेलै, जते दिनके तोहर सुख रहो सब भऽ गेलै। आब तोहर बलमजी तोरा लै लए आबि गेलो हन। चल। हम नहीं जेबे कतौ। नहीं जेबही, नहीं जेबही तू, चल। अरे हाथ छोड़ो हमर। चल एतऽ सँ। रुक जाओ अहाँ के। अच्छा, हम के भेलिए एकरा लऽ जाय वाला? बेटा, तू बिसरि रहल छी कि हम शादी करा सकै छियै तऽ शादी तोड़बाइयो सकै छियै। जकरा तो जकरासँ तू शादी केली हन ओ बंजारन छै और ओ हमर हमर गिरोह के सरदार के बेटी छै। ओ हमरासँ बेहद मोहब्बत करै छलै हन। ओकरा कबीलासँ भगा कऽ हम अपना पास अनने छलियै हन और एतऽ ओ कोनो मकसदसँ आयल छलै हन। की मकसद कहि दिए तोहर? एहन कोई बात नहीं, सरासरी झूठ बोले छै यानी। डर लागि रहल छौ की? जखने एकरा पता लगतै ओहि बारे में तोरा अपने आप ही भगा देतौ। कह तऽ हम कही। अरे कोनो मकसद से आबै, लेकिन आब हम एकरा सच्चा पत्नी मानि चुकल छियै, एकरा धर्म पत्नी बना लेलियै हन, तऽ आब इएह घरमे रहतै। कौन सच्चा पत्नी? एकर मांग के सिंदूर झूठा छै, एकर गला के मंगलसूत्र झूठा छै। ई झूठा शादी के हम नहि मानै छियै। ताहि दुआरे बाबू साहब एकरा जाय दियौ। ई अहाँके दुनिया के नहि, हमर दुनिया के लोक छै। हम बंजारा, ई बंजारन, फेर ई अहाँके केना मेल? ई तऽ हमर मेल। हमरा पत्नी के तू हाथ लगा लेला, आज तोरा छोड़बो नहीं। ला तोरा साला करब। अरे ये हम एकरा जोर टांग छोड़ दे। कहै छौ छोड़ देला, छोड़ देला कहै छी। आइ तक सुनने छलियै कि मोहब्बत में लोग पागल भऽ जाइ छै, लेकिन तू पागल भऽ गेलै रे पागल। हाँ हाँ, हम पागल भऽ गेलियै ओहो ओकरा प्यार में। ई आब हमर पत्नी छै, एकरा जो कोई हाथ लगा लेतै ओकरा हाथ के तोड़ देबै। हे ओ जे चलि गेलै हमरा अंगना। देख देख, तू जे चाहै छ जे तऽ घर बसा ली, घर तोहर बसऽ नहि देबो, बसऽ नहि देबो। ई बसल घर के हम उजाड़ि देबो, उजाड़ि देबो। के उजाड़े वाला आबैया? आबै ला कहिया? कथी के हल्ला गुल्ला हो रहल है अंगना में? भाभी जी, अरे भाभी जी, अहाँ कहाँ छलियै हन? अहाँके तऽ क्लाइमेक्स में एंट्री लैके छलै, बढ़िया केलहुँ अहाँ एंट्री लऽ लेलहुँ। इम्हर आउ, इम्हर आउ। सबटा तोहर सच्चाई कहबै एकरा हम। आ देखी, कहलहुँ भाभी जी, ई जे औरत जे आयल हन ने अहाँ घर में, जे अहाँके दियर से बियाह केलक, एक नंबर के लुटेरी छै। ई धन संपत्ति सबटा लूटि कऽ चलि जायत। ई असली में हम बंजारा और ई बंजारन छै। हम दुनू मिल कऽ प्लान बनेने छलियै हन कि हम सब जे छै से बड़का आदमी बने की अपना सबके, ताहिके लेल जे छै से ई अहाँके दियर से बियाह केलक हन और ई चाहिए सबटा धन संपत्ति लूटि कऽ कोनो बाहर चलि जाय, बुझलहुँ? ताहि दुआरे एकरा भगाउ, के भगाउ। दैया के दैया, हम तो पहला ही कहै छलियै कि एक नंबर के ई मौगी लुटेरी है। हम तो पहला ही अपना दरवा के कहलियै एकरा से बियाह शादी नहीं करब, लेकिन दरवा हमर बात नहीं बोलल। भौजी, हाय भौजी, हाय, तू एक पे ना कर सकै छी, नहीं तो तोरे हम खाएंगे तब। अरे मनसा बदर खा आ तू नहीं किछ करे भैके, तोरा से कोन मतलब? ओ हमरा कोन मतलब भाई है? साहब, ये लूट के चली जाएगी, लुटेरी औरत है। अब चल जाएगा तो हमको भाई के निक लगेगा, लगेगा। चल जा जा जा, ये रोके दे। लाग में हे। अरे रोके दियो ना। कथी रोकबे? ये वैसा समय सुन लेला ना? लौट के एबो, फेर एबो। एते जल्दी तोरा जिंदगी से जाय वाला नहीं छियो। नहीं, दोबारा जे एला ना तऽ टांग हाथ तोड़ के सोझे बैठा देबो। और एहि बेर जे एबो, चील के देखने छी कहियो? जेनाहिते चील ऊपर से अबै छै, चोंच मारै छै और लऽ कऽ चलि जाइ छै शिकारी के, और शिकारी के पतो नहि लगै छै, ओनाहिते एबो और लऽ कऽ चलि जेबो। याद रखिहे। जाओ जाओ अहाँ। अरे हम अहाँके सारा बात जानि गेलहुँ, सारा बात बुझि गेलहुँ। अरे जब हम राखै लए तैयार छी अहाँके, तऽ दुनियाके कोई भी एहन लोक नहि छै जे अहाँके एतऽसँ निकालि देत। अब से अहाँ बंजारन नहि, अब से अहाँ चुनालालके पत्नी छी, चुनालालके पत्नी। जाओ जाओ। की सब्सक्राइबर बाबू, हमरा दुनू गोटा के जोड़ी केहन लगलै? आ नीक लागल हैत तऽ लाइक जरूर करब।